रे सुझे तुझे छोड़ नहीं छोड़े। कहलियै जे सर भए गेलै, कहलियै ओकरा जखन जाइके छै ओकरा अंगना। है हम झाड़ा फिर है सुना ना, है चले दे दे झाड़ा लगल ये यार। सुना ना झाड़ा लगल छै छै नहीं होय छै तोरा त जाय ओकरा भुगना अंगना जेबाक छै। केमहर घर छै ओकर? भुखना अंगना जा एतऽ से रोड गेलै हन दाई मुर्जी है सरस्वती पूजा। अरे ए सुनो पहले एड्रेस तो सुनता जा। अब बुझ गेलियै हो, हमने बताया नहीं तूने बुझ कैसे गया बे? ओहि जगह से जेबै आगू से आगू हम घर छै ओकर। यहाँ से बोला जो कट लेना सरस्वती मंदिर आएगा, ठीक है? हम बुझ गए बुझ गए। हमने बताया नहीं तू बुझ कैसे गया? हाँ हम बुझ गए हो। पहले पूरा एड्रेस तो सुन ले। हमरा हम बुझ गए, हमने आप बुझाओ। तू बुझा कैसे? हमने तुझको बताया नहीं तू बुझ कैसा गया रे? हाँ कैसे बुझ गया? हम बुझलिए, हमरा बुझै छै ओतै छै घर ओकर बगल में। यहाँ से कट लेना सरस्वती हम मंदिर बुझ आएगा। गेलिए, हमरा देखै छै। बुझ कैसे गया? हमने एड्रेस बताया नहीं तू बुझ कैसे गया बे? हमरा बुझै छै, हम चलि जेबै। हाँ? हमने तुझको रितेश के जब घर जाना है ना। हाँ भुगना घर, भुगना घर। हाँ तो वहीं पर दोनों का पड़ता है। हम देखो हम चलि जेबै। तो फिर देखा तो हमसे बात आ हम कुछ नहीं हो बेकार, हम तोरा सब केनु तो हमसे पूछा का है? आप नहीं पूछा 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 तो पूरा एड्रेस पहले बताऊंगा तब तू जाएगा। हम बुझ गए छी, हम नहीं हमरा बुझना है महाराज, नहीं तो तुम्हें बुझना पड़ेगा। हम नहीं बुझने छी, हम बुझ गए छी, छोड़ो न गप खत्म करो, हम ज्यादा ना महाराज। ऐसे कैसे चला जाएगा? ये कौन जबरदस्ती किया तोहर महाराज? अरे हवा खोल दे हम अभी साइकिल का, ठीक है? कथी हवा खोलबै, रात में मिजबो करते अना रे, साँझ पड़ि गेल। हमरा एड्रेस बताता हूँ सुन ले, उसके बाद चला जाइयो। हम बुझ गए छी जे कतऽ घर छै से। पूछता तो फिर हमसे पूछा का है? मारै छ क्या महाराज? नहीं तो नहीं सुनेगा एड्रेस तो पीटूंगा। हम बुझै छै ना, बुझै छै घर कतऽ छै। अबे तेरा चक्कर में मैंने झाड़ा फिरना छोड़ दिया। हैं तू तोहर मैटर छै ने, तू जाने झाड़ा पीरक न महाराज। तो तुमने रोका हमको का है? एहन बुझ नहीं हो सब बेकार। एते देर हम पहुंच जाई तो कंटो दबाई जे महाराज जा न जा। पहले एड्रेस तो सुन ले। यहाँ से सरस्वती मंदिर पास जी सरकार हम धन्य छी, हम बुझो दियो। फिर बोल रहा हमने एड्रेस पूरा बोला ही नहीं, फिर सरस्वती मंदिर तक जाएगा ना। हम वो तो देखने छियै घर घर, हम चलि जेबै घर पर। अरे पहले एड्रेस तो सुन ले तब ना जे जाएगा घर पे। रात है, पता नहीं तू किसी दूसरे घर में नहीं जेबै, हम चलि जेबै ओकरा घर देखने छियै। अबे चेहरा से तो लग रहा है साला तू चोर है। के कहै के महाराज ने अच्छा खासा आदमी छै, के कहै के चोर बंगोर छियै। बेकार हम तोरा से पुछलहुँ, मारियो खाइ छी खामे खामे। तूने जब हम जा रहे थे स्पीड में तो हमको रोका का है? ओया पूछलियै जे केम्हर बाटे जेबै। तो पूछा तो एड्रेस तो सुन। आ बुझि गेलियै ना, हमरा याद से बिसरि गेल रहियै। तो फिर बिसर गया। पहले एड्रेस सुन ले तब चला जा, नहीं चला गया तो सोच ले। एड्रेस बताता हूँ वो सुन ले फिर चले जा। चल जेबै। यहाँ से सरस्वती मंदिर पास जाएगा, वहाँ से सीधा एक गली। आ बुझ गई, आ बुझ गई। फिर कैसे बुझ गया? बुझ कैसे गया? हमने अभी एड्रेस बताया ना, तू बुझ कैसे गया? लेकिन यहाँ तो बर्दाश्त कर ने जी महाराज, कहिए मारने जाए चल। हमारा हम तोरा से पूछनो से हम बड़का कहि दी के कान पकड़ै छी। हमारा आदत देख, हमारा आदत खराब है। एड्रेस सुन ले तो चुपचाप चला जा। बड़ा मुश्किल से प्रेशर बनाया था, जब ही जाके क्लियर कर लूंगा। साला तेरे चक्कर में मेरा प्रेशर खत्म हो गया। अरे तोहर मैटर छै ना, तू समझ ओकरा। तोहर मैटर छै, तोरा तोरा चक्कर में हमर प्रेशर खत्म भए गेल। अब तो प्रेशर अखन हेतै नहि, राति बिराति सुतबै आधा राति के प्रेशर बनि जेतै, तखन हम कतऽ जेबै बात? तऽ ओ तोहर मैटर छै ना, हमरा ज्यादा हमे मैटर मैटर तऽ हमर तू खराब कए देलही। तऽ एड्रेस तऽ पहिले सुनि कऽ जा। यार तू केहन केहन गाँव से पाजा हमरा पड़ि जाइए बताबो है। तोरा से हम 3 बेर गोर लगै छियै, बुझि गेलियै? हमरा माफ कए दे मालिक, हम जाइ छी तोरा से हम पुछलहुँ से हम बड़का जुलिम के जेबै। साइकिल पटक के देबो तोरा ऊपर, बुझली? हमरा ज्यादा हम नहीं पुछलहुँ, आब नहीं पूछब तोरा से, ककरो से नहीं पूछब, हम चलि आबियै। जब तक तू एड्रेस नहीं सुनेगा तब तक हम तो हम तुम्हें जाने नहीं देंगे। हम बुझि गेलियै, हमरा देखै छी, हम चलि जेबै, आब नहीं पूछब तोरा से, हम जा न दे महाराज। अबे पहले सुनेगा एड्रेस तब जाएगा, वो मैं बोल रहा हूँ। फिर बोल रहा है मैं जानता हूँ जानता हूँ, क्या जानता है? ओतै ओकर सरस्वती मंदिर से आगू घर छै ओकर, बुझलियै? हम चलि जेबै। कहै छी हम हाथ जोड़ै छी, पैर पकड़ै छी, हमरा जाय दे, हमरा लेट होइए। कहै जे तू हमरा फंसा के रखने। तब तो तुझे पक्का नहीं पता है। केहन केहन पागल आदमी सब हमरा भेंट भए जाइए। पागल बोल रहा है? नहीं तोरा नहीं कहे, हम खुदे पागल छी। पागल यानी तू मुझे पागल बोल रहा? नहीं तोरा नहीं कहे महाराज, हम खुदे पागल छी, तोरा से पूछ के हमसे बर्बाद छी, बुझ गेल। और मुझे इतना मुश्किल से प्रेशर बना के जा रहा है तो एक काम करो ना। हाँ। तोरा से पूछो, हमरा से गलती भेल। हाँ। तोरा से पूछो से। हाँ बोल। तोरा एटिंग जगह रह, ओ एटिंग हम अपना बना के कम से कम हम एटिंग क्या दे तोरा हिस्सा, कहानी खत्म करे, लेकिन हमरा ज्यादा हमरा गोर जगह छे तोरा, हमरा ज्यादा। तो क्या बोल रहा बे? प्रेशर हमारा निकालेगा तू, ये कैसे होगा बे? भए जब तोहर प्रेशर हम खुद निकाल छी, जेना तू हमरा पागल बना रहल छे तहिना हम की करब? पागल बनाने के बाद पहले तू एड्रेस सुन ले, चला जाइए। हमरा नहीं सुनबाक ये तोहर एड्रेस के, हम 3 बेर गोर जगह छी महाराज। तू सुनना पड़ेगा, सुनना पड़ेगा, सुनना पड़ेगा, सुनना पड़ेगा। एड्रेस जब तक तू नहीं सुनेगा तू यहाँ से नहीं जाएगा। केन केन पागल आदमी सब से भेंट भए जाइ छौ। पहले एड्रेस सुन ले, तू पूछा तो पूछा क्यों? एड्रेस पूछा तो सुना देता, तू वहाँ पर चला जा, ठीक है? तू मार देबा हमरा बा, जल्दी बाजा न। सरस्वती मंदिर पास जाएगा, वहाँ पे एक पान के दुकान है, ठीक है? अब हम बुझ गए, हम चल जाब आब। अभी हमने बोला नहीं बे, तू तू बुझ कैसे जाता है? हैं? ओते सरस्वती मंदिर से पान दुकान ओकर बाद चाहिए तो घर हम चाहिए। अरे उसके बाद बाजू वाली गली में जाना पड़ता है तब जाता है, तो तू पान फिर किसका घर जाएगा? तू चोर है। चोर नहीं चाहिए महाराज। नहीं तो आधार कार्ड है तेरे पास? अभी तो कुछो नहीं, कोनो आधार कार्ड नहीं चाहिए। आधार कार्ड कहाँ से जा भाई दोपहरिया रात में? तब तो साला पक्का तू चोर है। कुछ प्रूफ तो देगा ना? नहीं कोनो प्रूफ नहीं छे। कहाँ से आ रहा? वो तो बगल बजा गाँव से अबै छै। कौन गाँव? गनौन से। गनौन से, तभी तू गनौन है। तो आज नाम क्या है? फकरे आलम। अबे फकरे आलम नाम है? हाँ भैया फकरे आलम नाम है। अबे क्या नाम बोला? फकरे आजम। बाप का क्या नाम है? बकरे आजम। अबे तेरी माँ का क्या नाम है? अबे माँ का क्या नाम है? बकरी खातून। लो बकरा खानदान का क्या रे? अरे बकरा खानदान नहीं भैया, हमर नाम तू पूछ के की तोरा मिलता, हमरा तू जा ना दे, कई खामे खामे तू हमरा फंसे। जा तू कहीं का, पहले पूरा एड्रेस सुन ले, तू चला जा, ठीक है? हमरा तोहर एड्रेस नहीं सुनबाक, हम गोर जगह छी, हम जा दे, हमरा लेट भए रहल ये, बुझियो? एड्रेस सुनना पड़ेगा, सुनना पड़ेगा। एड्रेस पूछा काहे, पूछा काहे, पहले सुन। अच्छा जब तक सुनेगा नहीं तब तक तू जाएगा नहीं। सरस्वती मंदिर के पास जाएगा, वहाँ से आगे पान का दुकान है, पान का दुकान से थोड़ी सी आगे जगह एक गाय बंधा होगा। ओ हम बुझ गए, बुझ गए, बुझ गए, हम चल जेब, चल जेब आब, आब हमरा देखै भागै ज्यादा। अबे अभी हमने पूरा बात बोला कहाँ? तू किया छौ महाराज? ना महाराज हम देखने छी, हम चल जेबै। तू पूरा एड्रेस सुन ले आ तू चला जा। हम बुझ गेलियै, हम देखै छी, हम चल जेबै। तू नहीं एड्रेस बताता हूँ, पहले एड्रेस सुन, पता है या कुछ है? जब तक एड्रेस तू सुनेगा नहीं। ई कोनो जबरदस्ती छ की? सुनबे जबरदस्ती, जबरदस्ती, जबरदस्ती नहीं है, जबरदस्ती नहीं। हे भजना, कौन कौन आदमी से हमरा पजा पड़ जाही, ससुरी के पूछ दे जी तो बदनाम भए गेलहुँ। कह जैतहुँ तो चलि जैतहुँ, ई कोन चक्कर में पड़ि गेलहुँ? बाँचो जो बात तू हमर। एड्रेस सुन ले आ तू चले जा, ठीक है? मेरा भी टाइम तू खराब कर रहा है यार। तू जा न दे हमरा, कहिए तू हमरा फंसा रहा है। जब तक तू एड्रेस सुनेगा नहीं, सुनेगा नहीं तब तक तू जा नहीं सकता। हम पागल भए गेलहुँ तोरा चक्कर में, पागल भए गेलहुँ, बुझलियै? हम पागल आदमी छी, कतौ हमरा नहीं जेबाक यऽ, कतौ हम नहीं जायब, हम कतौ, हम पागल छी। तोरा सब पुछलहुँ, हम पागल छी। हम ई रात के बुआइ बजे हमरा छीसा भए गेल हन, हम बता छी तोरा से हम पुछलहुँ, हमरा नहीं पुछबाक यऽ, तू जा, हमहूँ जाइ छी, छोड़ दे हमरा, जा। अबे पहले तू हम जा, हम नहीं जा, हम पागल छी, जा। पहले तू एड्रेस सुन लेगा ना, तोरा से हम पूछ नहीं, हम गुना जा हमरा, तू जा अपन काम कर, जा हमरा जा, ठीक छै? हमरा नहीं सुनबाक है तोहर स्टेट, बुझ गेल? जा दे हमरा। अबे खुजली हो गया क्या? नहीं नहीं नहीं, हम अपन दिमाग खुजिया रहल छी महाराज, तोरा से पूछ के हम बेकार भए गेलहुँ, बुझ गेल कि नहीं? साला तभी तो तेरा पिछुआरा में भेजा है। नहीं हमर एतऽ भेजा है, हमर अपन दिमाग खुजिया रहल छी हमरा। एड्रेस सुन आ तो चला जा। नहीं हमरा नहीं तोरा एड्रेस सुनबाक ये यार। तू सुनेगा? नहीं नहीं नहीं, हमरा नहीं सुनबाक ये, हमरा दिमाग खुजिया जा। तोरा से हम पागल छी जे तोरा से हम पुछलहुँ, हमरा जा दे। तू एड्रेस सुन ले चला जा। नहीं नहीं, हमरा नहीं सुनबाक ये तोहर एड्रेस। तू एड्रेस जब तक सुनेगा नहीं तू जाने नहीं दूंगा। नहीं हम तोर हम बुझ नहीं छी, हम चाहिए ओ महाराज, तोरा से बेकार हम पूछनो, हम चाहिए। अबे पूछा काहे? तू एते सुन ले। हम तोरा से पूछ के हम पागल छी, हम पागल पने के रात को हमरा दौरा पड़ जाइए, हम तोरा से बेकार पूछिए, हमरा ज्यादा हमरा देखैए, हम नहीं जाब त नहीं जाब, हम जाइ छी, हम जाइ छी, हम बदमाश छी। हमरा नहीं।